घरके लोकके की भऽ गेल छै, जखन सोचै छै कि नैहरा जायब तखन किछु ने किछु बाधे दऽ दे, हमेशा कहै नहि जाउ नहि जाउ, पता नहि कै लेल। हमरा नहि शौक होइए जे हमहूँ नैहरा जैती रहए की जाने। कनिया। हँ। बैठल छियै? हँ, तऽ कथी करी हम? खाना आर बनि गेल? नहि, खाना नहि बनलै। हमरा बड़ी जोरसँ माथा दुखाय, पेट दुखाय। आइये कनिया, एक भोरेसँ हम खेतमे गेलियै हन, ता दू छिट्टा छाउरो फेक दऽ एलियै हन, गोबर सब उठेलियै हन आ गायके सानी पानी लगेलियै हन, तब एलियै हन आ जे कनिया बनेने हेतै खैबै। आब कहू, एते गो बेर भऽ गेलै आ हमरा जे छै भूखल बर्दाश्त नहि। आब केना हम जइयै? हम जइयै चूल्ही तर बनाबै लए? माय, आइ इहे बना लत, हमरा बुते नहि होते खाना बनल। हमरा बड़ा जोर से माथा दुखा है, पेट दुखा है। सब दिन तऽ इहे अहाँके नौटंगी रहैया। आँय, जहियासँ अहाँ बियाह कऽ कऽ एलियै हन हमरा घर, कहियो अहाँ जे छै से बाध बोनसँ जरल मरल रहियै, एक लोटा पानि, एक टुकड़ी रोटी अहाँ देलियै हन बना कऽ? ओहि दिनसँ तऽ आब घरमे हम बाहरसँ कऽ कऽ आबै छियै तऽ घरमे हमही करै छी। सबके जे छै बेटी पुतोहु सब आबै छै, पुतोहु घर तऽ सब आबै छै जे जाइ छै, एक लोटा पानिके आशा हेतै, लेकिन हमर पुतोहु केहन भऽ गेलै से नहि जानि। तऽ हम की करियै? हम ठीक रहबै तखन आनि कऽ देब। ठीक नहि रहबै सब दिन अहाँके। पता नहि हमरा बेटाके कपार पर केहन जे सटि गेलै से नहि, धीपल करनी से नहि जानि। एको काम काज करते नहि, हमेशा कहते हमरे जाही काज करू, अपन करैत रहू अहाँ। ओहो, फिर आइ काम अली छै। बौआ। हाँ मम्मी। सुनि ले कान खोलि कऽ एकटा बात, आब हमरा जे छै से नहि बर्दाश्त हेतौ। कतेक दिना हम जे छै से तोरा बहुके हम कऽ कऽ खाइ लए दैत रहियौ? आँय, बाहरो हम काम करियै, घरोमे करियै, लोकके पुतोहु आबै छै जे घरमे काम करतै। सब दिना तोरा बहुके हम नौकरनी बनल रहियौ? अरे ई कहता, सुबह के उठै छी भोरे, सबटा घर अंगना करि दै छी, ई हमर तरीका छै के पुतोहु भोरे उठते रहे? सबेर सकाल लोक टाइम से उठै छै। मम्मी, ई सब सुने सुने तऽ हम खुद तंग भऽ गेलै, से तू किया ने कहै छी तऽ? हम कहै छियौ, तू रे छोड़वा बहू के माथा पर चढ़ा देलिहन आ एक दिना तोरा देखिए जे ठीक पकड़ के ठीक करतौ। हम जाइ छौ बहू के समझाही, नहीं तो अब जे छै से नहीं हमरा बर्दाश्त होतौ। नहीं तऽ बहू के ले जतऽ मन ततऽ जो, नहीं तऽ अलग रह, हम नहीं रह देबो हमरा संग में झुक। हे भगवान, इएह दिन देखे पर छै। एक तरह काम से एलहुँ हन तऽ काम में झगड़ा कऽ के आ गेली आ घर पर एगो नया कहानी। हम तऽ तंग भऽ गेली। कहाँ छियै? की कहै छियै? की कहू, अहाँ यहाँ बैठल छियै? आँय, एना मम्मी रोज रोज कहे हमरा ठीक लगे है कन? ये तऽ हम की करियै? हमरा पेट दुखा है बड़ी जोर से, माथा दुखा है, तब ने बैसल छै एहिठाम। मतलब रोज अहाँके पेट दुखायत, नहि तऽ रोज नहि तऽ माथे दुखायत, कहियो कभी टांग दुखाय है आ कहियो कभी ये कनि जाइत दियौ ने तऽ ई कऽ दियौ ने ऊ कर। अहाँ तऽ हमरा तऽ एहि सबसँ भगवान जिंदगी से अहाँ भली अहाँ चलि जाउ, नहि तऽ हमरे लऽ जेतै, वएह सही में छलै। कैला अनसंट बजै तऽ छी? की कहियो, हम पागल भऽ गेली एक तरह। सारा दिन बुझे दिन से भरि दिन एक तरह झगड़ा कर खट भऽ गेल वहाँ पर लेबर आर के संगे हैं। ये देखियौ हे, एते काँय काँय नहि करू। ऐसे नीक न हमर बात बुझू आ चलू दू चारि दिन ला हमरा गाँव, बुझलियै कि ने? गाँव? हँ, दू चारि दिन ला चलू ने, हमरो कनि मन बहलि जायत गाँव जायब तऽ। अच्छा, गाँव जाय के नाटक में अहाँके ओहिसे पेट आर सर आ माथा दुखाय छै? ए, बड़ा याद आबे गाँव के तब ने कहै छी लऽ चले लेल। हमरा ओ सब नहि कहियो, दिमाग नहि खराब करू, बुझलू ने? हम केकरा कहियो? माय के कहियो ने, अहाँ जाय देते तऽ हमरा। माय के कहे वाला छै, माय वाला कर्तव्य करै छियै अहाँ? ए ठीक छै, करबै। पहिले माय के कहियो, हमरा जाय देते गाँव। माय के कहियो, हमरा से नहि होतो। अहाँ माय के अहाँ जाके मनैयो। हम बुझलियै केना ने? जे अहाँ बजा के आनियो ने, कहियो ने हमरा सामने में तऽ। क्या दिन अहाँके माय के सेवा पानी के लिए ना अहाँ हैं? क्या दिन टाइम पर खाना बना के दिलियै हन हैं? मैं जे अकेला जाए कन सुबह भैंसी लऽ के घास काट लेके खेत जाए कन, बार बार छाउर क्या छिटा ढो के एले हन उ बूढ़ सूढ़ में हैं, से एक रति लाज उज होय है अहाँके? हँ तऽ ठीक है, तऽ रह दियौ, नहि करियौ अपन। हमरा किछो होत तहन जानैत रहब अहाँ सब। मन तऽ करे मारि दू या तऽ अपने मरि जाओ। हम तऽ खुद जाइयो ने, बजा के आनियो ने माय बजा के। के आनियो ने। बुझाइ छै कि एना तऽ ई सब माने वाला नहि छै, आब हमरे किछु करे पड़तै तभिए मानतै। देखै छियै कखन माने है। आबै दी पहिले खाली, एतै तकर बाद देखबै छियै हम। कहाँ गेलियै पौनी? बाप रे बाप, माइयो हमर एक रति बात नहि सुनै छै। हम केकरा कहियै? आँय, जेहो काम पर जाय वाला छली ओहो झंझट भऽ गेल। हँ, अहाँ नींद बैठले बैठले सुतू, बुझलियै ने? पागल भऽ गेलियै हँ? के छै? हट न सामने से, सामने में आबि कऽ खड़ा भेले हमरा न। अरे तोरी के, एक रति मीठा बोली प्यार बोली बोल ने देली, अब तो सही पर हाथ उठबो लगल हन। ए, दिमाग आर खसक गेल हन की अहाँके? ए, के छी? हम नहि चिन्है छियौ तोरा। कहाँ से आबि गेली? कतऽ छी तू? आँय। अच्छा बहुत दिन लगला डंटा लगला बहुत दिन भ गेलै हन। ए हमरा डंटा लगता? हाँ बुझा गेलै, हमरा? बहुत दिन लग गेला भ पहिले गेलै हमरा हन। चिन्है तऽ छी पहिले तू। के भूल जेते हमर करिकिया बो है कन, के जाने ने है ए, करिकिया भुतना के के नहीं जाने है। करिकिया कभी, करिकिया कभी हमरा तू करिकिया। ए तोरा छोड़ देबै नहीं ते हम देख आब लेने जेबो तोरा आ तोरा बहुओ के लेने जेबो संगे संगे। देखी तू आब, हो गेलै? देखी आब तू तोर बहू के लऽ के केना ने हम जेबो से देखी। समझ में नहीं एलै हमरा। हम्म। फगनी छोड़ हमरा, हमरा छुए नहीं तऽ के छियै? ए हम आँय? फोगनी भूता तगनी समझ नहि गेल छियै। की? ए, आँय? कहि रहल छी ने फोगनी तगनी हम नहि छियै। हे भगवान की भऽ गेलै एकरा? एगो ने एगो ने एगो ने एगो नाटक होइते रहै छै। ये की भेल? ये एना किया करै छियै अहाँ? हम नहि चिन्है छियै तू के छी। रे देखी तू अयली तऽ भैंसी खोले के टाइम भऽ गेलै तऽ एतऽ बैठल छी। गे मम्मी, एक घर में एक काम कर, बड़का कैमरा लगा शूट कर, घर में एक एक नाटक देख रहल छी। कथी भेलै? अभी कह छै कि मैं हमरे थप्पड़ मारे छो आ कहलियै तऽ कहे कि ई तऽ दाहो रानी नहीं जे छै से चकला मारि कऽ बैठल छै आ बना सोना कऽ देबै भरि थरिया खैता बैठल रहतै। नहीं कुछ कही नहीं तो तोरो मारतो। हमरा मारतै? हाँ। अरे गे हमरा आइ तक हमरा देह पर हाथ नहीं उठेल। कोन महाराजा के बेटी छौ जे भिख मंगा के बेटी हमरा पर हाथ उठेतै? ए! जकरा जे छै बैठे कही ला माय के चुप रह चटाई ला फिर हम पानि बता पियै ला देबौ। गिलास नहि तऽ देलकै। कही माय के चुप रह तऽ गर्दन दाबि देबौ दुनू हाथे माय के, तऽ कही चुप रह ले। कही चुप रह ले। अच्छा माय के चिन्है छी आ साय के नहि चिन्है धोतिया छी? के बेटी हम नहि चिन्है छियौ तू तोरा के हमरा छै। पर हाथ उठेबी के हमरा बेटा पर हमरा सामने में हाथ उठेबी? हाँ? कहै छौ ने फेर बोल दिया अपन माय के चुप रह लेल। नहीं नहीं फगनी तो मम्मी की? हमरा बुझाइ छै कुछ भऽ गेलै, बुझलिही? किछु भऽ गेलै? हाँ, एना एना डोलै छै कन आ कहै कि जे हम नहि लऽ जेबही तऽ फगुनियो के लऽ जेबो आ तोरा बने तऽ बहुओ के लऽ जेबै। हमरा समझ में नहि एलै। हट तऽ। हम फगुनी फगुनी कहै छी, देखी तऽ की भऽ गेलै, एना किया करै हुकन? कनिया कनिया करे हम कनिया छियै हम। रे मुँह की देखै छै? जो ने बथान पर से बाप के बोले ना ने। बाप रे बा, एक एक नाटक होइ छै। पापा आबै छियो, आबै छियो। की भेलो बौआ? चलाओ ने। कनिया चल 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 चल। छोड़ो हमरा। की भऽ गेलौ? कनिया चल, चल, कनिया चल। करे जाय खाली। देखो ने की भऽ गेलै, ये समझ में देखियो नहि आबै पुतहु के कोन कोन लीला भऽ की रहल भऽ छै। गेलै? आँय? एना एक तऽ केतना कहियो कर- खाना नहि बनबै के लेल नाव रहैया आ जब कहलियै हन तऽ पता नहि की भऽ गेलै की नहि कहै छै ई जे तऽ झूलै छै एना एना। बौआ के कहै छै जे तोरो लऽ जेबो तोरा बहुओ के लऽ जेबो। एहन बात बाजैया? हाँ, आखिर कनिया भेलै की? ए हम कनिया कनिया। कनिया नहि छियै। अच्छा बुझि गेलियै, बुझि गेलियै। बुझि गेलियै कथी? एकरा भूत लागल छै। आँय? एकरा नहिरे भेज दियौ सबसे बढ़िया। देखै छियै एहने चालि चलन भूत के होइ छै आ ई कोनो एरे गरे भूत नहि छै, ई टटका भूत छै, टटका भूत, बुझलियै? सुन केनाहु के एतऽ से लऽ जो। हाँ। आ चौक पर जाकऽ कोनो जे छै से टेम्पू के पकड़ि ले आ ओकरा जेहे बोला गाड़ी के मिलतै। कोनो गाड़ी मिल जेहे जाए गाड़ी मिलतौ ओहि पर बौआ। बैठा दिहे अपन। आ ई बड़ी तगड़ा पहलवान सुन ने, भूत है। एकरा जे छै भूत पकड़ने छै तऽ एकरा तऽ सुरता ध्यान रहतै ने नहिरा के, तऽ ओहि गाड़ी वाला के कहि दिहे जे फलामा गाँव जे छै रुक से ने, उतारि कने दे। हमरो बोला देना। पापा। हाँ बेटा। तू केना बुझि गेल भूत पकड़? ओहो अब याद एलो। एलो जे चुमकी के जे भूत हाँ, पकड़ हाँ, तू हाँ, एके बेर में हाँ, पकड़ ले हाँ, छौ। अरे चुप ने रे, सब बात बुझि जेतै। बाप रे बाप। अब गांव घर में लोग के मालूम भए जेतै, जल्दी भेजू। पापा भाई ते की करल जाय? जल्दी भेजू, गे जल्दी मम्मी भेजू। हाँ। कनिया ठीक रहत ने गे? हाँ रे। केना की करल जेतै पापा? बौआ। की करल जेतै पापा बताबू ये ने। कहाँ गेलियै? जल्दी भेजू, जल्दी भेजू। कहलहुँ कि जे ठकुआ पूरी की बनेबै, एते ले, चूड़ा ले छै बौआ, ले। आइ में कनी जे जाओ, दऽ देलियै अरबा चाउर, कहिया जाओ, कि जे जाओ। खीरा बना कऽ अपन खिला जाओ देब। जाओ, उठाओ उठाओ, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, भेजू। अहाँ जेबै हमरा संगे? जाओ तऽ बौआ। सम्हरि के जे बौआ। गिमे गिमे। की भेलियै ये एना मम्मी बौआ बोलते अहाँ तैयार भऽ गेलियै, एकदम ठीक भऽ गेलियै लगै छै। चलू ना चुपचाप, आब तो ऑर्डर दऽ देलक ना, चलू ना हमर गाँव। हे भगवान, बड़का शूटिंग में चलू, कामो चलू, लऽ लेते हमरा के बहू के तऽ नीके छलै।